जग भरि छिड़ियाओल सम्मान बढ़ा रहल मिथिला के शान। जग भरि छिड़ियाओल सम्मान बढ़ा रहल मिथिला के शान। घर चिनबार सम्हारत आगू, घर चिनबार सम्हारत आगू, धरा चान पर जेती दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मिथिला मिरर के दुलरी बेटी कार्यक्रम में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। और आइ जिनका संगे बात कऽ रहल छी निश्चित रूपसँ मिथिलाक असली दुलरी बेटी जे छै से हिनका कहि सकै छियनि। 2 साल पूर्व एकटा खबरि आयल छलैए जे मिथिलाक बेटी भावना कंठके सम्पूर्ण भारतमे जे छै से ओ पहिल मैथिलानी छलीह है जिनका फाइटर जेट उड़ेबाक जे छै से गौरव भेटल छलनि हेँ। हालाँकि ओहिमे 3 गोटा, मोहना सिंह, भावना कंठ और अवनी चतुर्वेदी, 3 गोटाके ओ टीम छलैए। और तकरा बाद जे छै से दोसर जे बैच निकललैए, प्रायः अपने लोकनि आब बुझि गेल हैब, दोसर जे बैच निकललैए महिला फाइटर जेट उड़ेनिहारिके, तेहोमे जे छै से एकटा मैथिलानी छथि, अद्विका झा हमरा संगे छथि। और निश्चित रूपसँ एक के बाद एक बैक टू बैक मिथिलासँ ई खबरि एनाइ, जाहिठाम अखनो घोघके परम्परा बनल छै और ओहिठुनका बेटी अगर फाइटर जेट उड़बैके लेल चुनाव हुनकर होइ छनि, निश्चित रूपसँ बहुत गौरवके क्षण छै। आउ अद्विकाके स्वागत करै छियनि और ओहिके बाद जे छै से हिनकासँ और बहुत रास बातचीत करब। अद्विका, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला मिररमे। शुक्रिया, धन्यवाद अहाँ सबके। अहाँके परिचय हम जानऽ चाहब जी, अहाँके की परिचय छै, कतऽ अहाँके गाँव छै, अपने पिताजीके की नाम छनि से हम जानऽ चाहब। जी, हम अद्विका झा, हमर पिताजी डॉक्टर अजय झा छथिन, ओ हिस्ट्रीके लेक्चरर छथिन दिल्लीमे। हमर गाम छै उमरी, मधुबनी जिलामे पड़ै छै, बिहारमे। हमर पढ़ाइ लिखाइ आरम्भके भेल छलै हँ बरेलीमे, 2 साल ओतऽ भेल छलै हँ केन्द्रीय विद्यालयसँ। तखन बाद हमर दिल्लीमे भेलै हँ पढ़ाइ लिखाइ सब केन्द्रीय विद्यालयसँ थ्रू आउट। हाँ, 10thमे 12thमे सबटा केन्द्रीय विद्यालयसँ केने छी, पश्चिम बिहार केन्द्रीय विद्यालयसँ, देन शालीमार बाग केन्द्रीय विद्यालयसँ। ओकर बाद बीटेक केलियै हम एहिठाम दिल्ली सरकारके विश्वविद्यालय अछि, इंदिरा गांधी दिल्ली टेक्निकल यूनिवर्सिटी, ओहिठामसँ इलेक्ट्रॉनिक्स एंड कम्युनिकेशनमे बीटेक केने छी हम। तकर बाद हम एयरफोर्सके परीक्षा देने रही जखन हम 3rd ईयरमे छलियै हँ, ओ क्लियर केलहुँ। तखन फेर इंटरव्यू वगैरह देलहुँ, तऽ से आब लिस्ट आबि गेल छै, हमर चयन भेल छै एहिमे, तऽ बहुत प्रसन्नता अछि ओहि बात। निश्चित रूपसँ अपने लोकनिके बता दी कि एहि बैचमे 6 गोटा जे छै से कम्पीट केलथि हँ और ताहिमे जे छै से अद्विका झा। हालाँकि ई नाम हमरा 2 दिन पहिले कतहुसँ भेटल छल, हैदराबाद एयरफोर्स स्टेशनसँ, और बहुत खुशी जे छै से हमरा एहि बातके जानिकऽ भेल जे मैथिलानी बेटी सब जे भावना कंठ या मोहना सिंह या अवनी चतुर्वेदीके जे परम्परा जतऽसँ शुरुआत भेल रहै तकरा आगाँ बढ़ा रहल छथि। केहन लागि रहल अइ, मतलब एहि चीज कम्पीट केलाके बाद आगाँ आब देख रहल छियै जे मिग, मिराज, सुखोई, यूरो टाइफोन या बहुत सारा दुनिआके तमाम जे एयरक्राफ्ट छै तकरा उड़बैत एकटा ख्वाब अहाँके आँखिमे छलकि रहल अइ, केहन लागि रहल अइ? बहुत प्रसन्नताके विषय अछि हमरा लए, हमर परिवार लए, सब केओ लए, सब केओ बड़ प्रसन्न अछि। से हमरा बेसी प्रसन्नता दऽ रहल अछि कि हम जे केलहुँ से केलहुँ, मुदा सभी लोकके बड़ प्रसन्नता भेलै हँ ई गपके, तऽ हमरा ई बातके सन्तुष्टि बड़ अछि। फाइनली जे सोचने छलहुँ हँ ओ आब हम कऽ सकै छी, से सफलता प्राप्त केने छी, से ओकर प्रसन्नता बहुत छै। अहाँके पिताजीसँ बातचीत जेना हमरा होइ छलै तऽ ओ कहलनि जे हम चाहै छलहुँ हँ जे अद्विका गेट करय, ताहिके बाद जे छै से फेर कतहु PSUs या फेर एहि सबमे जाय, लेकिन अहाँ कहलियै नहि हमरा बुते ई नहि कयल हैत। तऽ एक दिस एकटा माता पिताजीके ख्वाब होइ छै, दोसर दिस अहाँके एहन ख्वाब जे हम जँ उड़ब तऽ सीधे एयरक्राफ्टेमे उड़ब, हवाइयो जहाजमे नहि, तऽ ई केना मोनमे एहन तरहक चीज एलै? हमर पिताजी एयरफोर्समे छलखिन हँ पहिने, शुरुआती दौरमे हम बालक छलियै हँ तखन, बट ओही कालसँ हमरा मनमे ई गप बैसि गेल कि हमहूँ एहि तरहके प्रोफेशनमे जेबाक चाही, एयरफोर्समे जेबै, आओर एयरफोर्समे जेबै तऽ कथी आओर किया से करब, से हम एयरक्राफ्टे उड़ेबै, जे केओ गोटा नहि करै छै से हम करबै, से ओ गप छलै हँ एकटा मनमे। तऽ बी टेक करलियै, लेकिन एयरफोर्समे जेबाक छलै हँ तऽ ओकरो तैयारी हम साथमे करैत रहियै। ओकरा हम फेर माता पिताजियो से हमरा बड़ मतलब मनोबल देलखिन कि एक बार जखन हम कहलियै कि नहि हमरा एयरफोर्समे जेबाक छै, तऽ ओहो सबटा सपोर्ट, सबटा इंस्पिरेशन सब किछु हमरा देलखिन कि हाँ हाँ बच्चा अब तैयारी करो, आओर सबटा सपोर्ट ओ सब देलखिन। चूँकि अहाँ मिथिलासँ आबै छी आओर मिथिलामे बेटीके भगवानके दर्जा देल जाइ छै, सीतासँ ई परम्परा जो अगर हमरा सब शुरू करी तऽ ओहिमे ओहिठाम एखनो घोघ प्रथा छै, या फेर बेटीके नहि पढ़ायल जाइ छै, या एहन एहन तरहक चीज निकलि कऽ आबै छै। लेकिन ओहिमेसँ जहन एकटा बेटी निकलि कऽ आबै छथि जे ई ख्वाब रखै छथिन या एहन तरहक सपना देखै छथिन जे हमरा एयरक्राफ्ट उड़ेबाक अइ, तऽ ओहि गार्जियन सबके की कहऽ चाहबनि जे एखनो, या फेर ओहि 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 मतलब जेनरेशनके की कहऽ चाहबै, ओहि पुरुष मानसिकताके सोच जे जे केओ गोटा रखने छथि हुनका की कहऽ चाहबनि जे बेटी अपना बेटीके केना ओसब प्रोत्साहित करथिन? बिल्कुल हम कहब कि कोनो गप, कोनो काज जे छै असम्भव नहि अछि, आओर कोनो लड़की जे छै कोनो आओर लड़कासँ कम नहि अछि। तऽ सब केओके यदि हम सब लोग इक्वल अपॉर्चुनिटी देबै, से लड़कियो सब अपना सबके प्रूव करत, कि किछो फील्ड रहत तऽ अपन झण्डा फहरतै, से सफलता ओ प्राप्त कऽ सकै छै यदि माँ बाप हुनका परिवार सब सपोर्ट करै तऽ। बिल्कुल सारे माता पिता सभी को अपना सपोर्ट देबाक चाही सभीके, से यदि सपोर्ट देथिन तऽ हुनके नामके रोशन करतै, बेटी हो चाहे बेटा हो, से फर्क करैके नहि अछि कोनो। बेटियो सबके अगर इक्वल अपॉर्चुनिटी देथिन सेहो आगे बढ़त, नाम रोशन करत परिवार। आब अहाँ जे छै से कम्प्लीट केलाके बाद आब अहाँ जे छै से एयरफोर्स स्टेशन हैदराबादमे अहाँके ट्रेनिंग हैत, लगभग 2 साल 1.5 सालके ट्रेनिंग होइ छै ओ। तऽ जेना भावना कंठ सबके ट्रेनिंग खतम भऽ गेलनि, आब ओ सब हुनका सबके पोस्टिंग जे छै से आब ओहिठामसँ भऽ रहल छनि, तऽ केहन लागि रहल अइ आओर की की अगिला की की प्लान सब छै? अखन तऽ एकेटा अछि मनमे कि फोकस भऽ कऽ ट्रेनिंग हमरा कम्प्लीट करेबाक छै, करबै से दिमाग एकदम फोकसमे छै कि अभी जेबै सबकिछु सीखबै पढ़बै मन लगाकऽ, से ओ एकदम ढङ्गसँ हेबाक चाही, से ओकर अखन मनमे छै। तखन बाद जखन ट्रेनिंग भऽ जेतै ओकरा बाद तऽ उड़ेबाके छै, प्रैक्टिस एकदम जारी रखबै कि कखनो कोनो जे आबै अपॉर्चुनिटी भेटत कि देशके रक्षाके लेल, से ओकरामे एकदम आगे बढ़िकऽ हम योगदान देबै, से ओकर तैयारी एकदम मजबूत राखबै। आओर देखलहुँ बड़ा बढ़िआँ मैथिली अहाँ बजै छी, चूँकि अहाँ कहबे केलहुँ हँ अहाँके परिवरिश शहरमे भेलै, पूरा शिक्षा दीक्षा पढ़ाइ लिखाइ सबटा। कोनो मैथिली गीत अबैए अहाँके? कोनो मैथिली गीत नहि सुनै छी? कोनो छठ वगैरह टाइममे माँ रहै छथिन, दादी हमर छठ करै छथिन, तऽ ओहि कालमे गीत सब बजै छै, सुनै छी, हम बुझबो करै छी, लेकिन ओना आबै नहि छै, याद सब नहि छै गीत सब तऽ जी। आओर फाइनली अन्तिम सवाल, बहुत बेसी हम एखन अहाँके परेशान नहि करब, एकटा अन्तिम सवाल जे जे धरती पर अहाँ जन्म लेने छी मैथिलानी भऽ कऽ, आओर फेर मिथिलासँ सफरके शुरुआत आओर फेर ओतऽ जाकऽ उड़नाइ, केहन फील भऽ रहल? से ई हम कहब एकदम अलग एकटा एक्सपीरियंस अछि हमरा लए, बहुत बेसी प्रसन्नताके गप अछि कि हम किछु सोचलहुँ एकदम हटि कऽ एकटा सफलता प्राप्त केलहुँ हँ एखन, से ओकर प्रसन्नता बहुत अलग छै, आओर सब केओसँ इतने आशीर्वाद भेट रहल अछि से ओ प्रसन्नताके आओर बढ़बै छै। जी निश्चित निश्चित रूपसँ बहुत प्रसन्नताके बात छै, आओर एकरा सङ्ग सङ्ग जे छै से हमरो सबके दिससँ, मिथिला मिररके पूरा टीमके दिससँ अहाँके बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। तऽ ई छलथि है अद्विका झा, आओर निश्चित रूपसँ की मासूमियत अइ बच्चाके आवाजमे, आओर देखियौ जे हम उड़ब तऽ हम एना उड़ब जे शायद केओ नहि उड़ैत होइ। तऽ ई एकटा जज्बा छै ओहि धरती, ओहि माटिके तमाम बेटीमे। आओर ई जतेक गोटा, जतेक अभिभावक छथि, हम अपना सङ्गे स्वयं ओ जतेक बेटीके बाप छथि सभक लेल कमसँ कम ई एकटा नसीहत, ओहि तमाम पुरुष मानसिकतावादी लोकके लेल सेहो एकटा नसीहत जे बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि होइ छै, ओकरा उड़ऽ दियौ आओर जँ कनेक ढील देबै तऽ ओ जमीनसँ सीधा आसमानमे सेहो उड़ि सकै छै। सहयोगी मुकेश कुमार झा आओर वीडियो सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली। जग भरि छिड़ियाओल सम्मान, बढ़ा रहल मिथिला के शान। जग भरि छिड़ियाओल सम्मान, बढ़ा रहल मिथिला के शान। घर चिनबार सम्हारत आगू, घर चिनबार सम्हारत आगू, धरा चान पर जेती दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी,